एकर छै नमो विवस्वते ब्रह्मण भासते विष्णुते से जगत सवित्रे शुचिये सवित्रे कर्मदायने एक और गाह सूर्य नारायण आय नमः। सूर्य भगवानके एहिमे अर्घ देल जाइए। एहिसँ पैघ पर्व मिथिलामे दोसर पर्व नहि मानल जाइए। दुआरे सब गोटा एके बेर सूर्य देव की जय। नमस्कार, हम बौआकार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। लोक आस्था के महापर्व छठि के आइ तेसर दिन, और तेसर दिन जे छै सूर्य के जे सँझुका अर्घ जे छै ओ सूर्य के देल जाइ छनि, और सूर्य शक्ति के जो मुख्य बिंदु स्रोत कही तऽ हुनकर पत्नी उषा और पीयूषी छथि। सूर्य के संग संग हुनकर दुनू शक्ति के संग संयुक्त आराधना कयल जाइ छनि। भोर में सूर्य के पहिल किरण जे उषा के और साँझ के जे होइ छै अंतिम किरण और पीयूषी के अर्घ दऽ कऽ दुनू के नमन कयल जाइ छनि। तैं उषा और पीयूषी के छठि माय के रूप में अर्घ देल जाइत छनि। तऽ चलू एहिठमन किछु आओर पंडीजी संग संग जे माँ चाची सब छथिन ओ पानिमे ठाढ़ छथिन आ हुनको सबसँ हम बातचीत करै छी। आओर ओ 36 घंटा के जे छै व्रत होइ छै आ 36 घंटा निर्जल कहल जाइ छै। निर्जल अहाँ मने पानि तक नहि पी सकै छी एहि पर्वमे। आओर एहिठमन से कऽ कऽ माँ चाची सब अर्घ दै छथिन आ हुनका सबसँ बातचीत करब जे एतेक काल ओ सब केना रहि जाइ छथिन, किएकि पानि बिना जे छै आदमी ओ जो अहाँ चलैत रहबै या घरमे रहबै तऽ अहाँके एको घंटा दूओ घंटा नहि रहल होइ छै। एहिसँ आओर छठि मैयाके एहन कृपा रहै छै जे 36 घंटा जे छै बिना प्यासके रहि जाइ छथिन आदमी सब। तऽ चलू माँ सब रहि जाइ छथिन चाची सब, तऽ चलू हमसब बातचीत करै छी, आगाँ चलै छी। एहिठाम पानिमे ठाढ़ होइ छियै? हम कहियासँ? हम 35 वर्षसँ ठाढ़ होइ छी। अहाँ सब देख रहल छियै एहिठाम छथिन आ जे छै आस्थाके पर्व छठिमे 35 सालसँ छथिन एहिठाम ठाढ़। और तहन से ठाढ़ होइ छै 36 घंटाके जे होइ छै व्रत होइ छै जाहिमे पानि तक नहि पील जाइ छै, ताहिमे कोनो दिक्कत होइ छै अपने सबके? दिक्कत होइ छै, रातिमे एक बेर प्यास लगै छै, 12 बजे रातिमे एक बेर प्यास लगै छै और तकर बाद फेर ठीक ओहिना रहै छै। तऽ अहाँ सब देखलियै कहलखिन जे एक बेर जे छै वहाँ 36 घंटाके होइ छै, ताहि दुआरे निश्चित छै एक बेर प्यास या पानिके जे छै ओ सबके चाही, मगर 36 घंटा तकके होइ छै, ताहि दुआरे एक बेर जे छै ओ प्यास लगलै। अहाँ सब देख सकै छी एहिठाम कतेक एकटा अद्भुत भीड़ छै छठिके लऽ कऽ एहि पोखरि पर। मास्टर साहब, एहिके जे छठि जे छै ओहिके की महत्व छै? ल देखियौ, ई आइसँ नहि भऽ रहल है, आइसँ हजारो वर्ष पूर्वसँ एकर जन्म स्थान मिथिले थिक। पटनासँ लऽ कऽ मिथिला आ मिथिलासँ बाहरो आनो प्रदेशमे आब प्रारम्भ भऽ गेल है। एहिमे संध्या सूर्यास्तके, सूर्य मने डूबैत सूर्यके आ प्रातःकाल उगैत सूर्यके सब मिथिलावासी आइ व्रत धारण कऽ कऽ ई अर्घ देल जाइ छै। ई 4 दिनक पर्व होइ छै। पहिल दिन भेल नहा खा, जकरा आधुनिक भाषामे आब कद्दू भात कहै छियै। दोसर दिन भेल खरना, तेसर दिन भेल संध्या अर्घ, चारिम दिन प्रातः अर्घ भऽ कऽ एकर समापन होइए। ई सँ ई एहन पर्व अइ जे मनमे यदि कोनो कामना अइ तऽ एकर ई छठि परमेश्वरी जे छथि, छथि तऽ सूर्यदेवके, लेकिन छठि परमेश्वरी सभक पूरा कामना पूरा करै छथिन। ई बहुत पवित्रताके पर्व थिक। एहिमे बहुत पवित्रता पूर्वक ई मनायल जाइए। 5 दिन पहिलेसँ एकर कयल जाइए। एकर छै नमो विवस्वते ब्रह्मण भासते विष्णुते से जगत सवित्रे शुचिये सवित्रे कर्मदायने एक और गाह सूर्य नारायण आय नमः। सूर्य भगवानके एहिमे अर्घ देल जाइए। एहिसँ पैघ पर्व मिथिलामे दोसर पर्व नहि मानल जाइए। दुआरे सब गोटा एके बेर सूर्य देव की जय। इएह के संग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।